हमर बाप महतारी तऽ हमर दुःख नहि बुझी कथी करू 3 सालसँ प्यार करै छलियै सुनीलसँ, ओकरो फोन केलियै, आब ओहो अतै कि नहि देखै छी, अबै कि नहि। चलि एलियै, बैसू ने। कहलियै अहाँसँ बात करबै छलै की। कथी छलै कोन? कहलियै से देखियौ ने, मम्मी पापा तऽ हमर शादी करबऽबी। शादी करबे? अहाँ ई कथी बजै छियै? अहाँके थाह नहि आबऽ कि मतलब 3 साल से ते लव करि रहल छी अपना दुनू के, तऽ कहऽ नहि चाहिए? ओ तऽ हमहूँ छी, हम तऽ कहलियै हम अपना मम्मी पापाके अहाँके बारेमे, तऽ मम्मी पापा मानती तब ने। ओ तऽ हमहूँ बुझै छी कि 3 सालसँ अहाँ लव करै छी। अहाँ कहलियै? हँ। तऽ कहलियै तऽ मतलब फोटो उटो नहि देखेलियै हमर? देखैली तऽ दोसर आदमी जोड़े दिन उन सब ठेका गेलै। दिनो ठेका गेलै? अहाँ हमरा फोन पर नहि कह सकै छलियै? हम ओहीके लागी तऽ अहाँके मिलै ला बोलैली, इहे बात सब कहऽके लागी। तऽ दिन कहिया ठेकैली से? 29 गतेके। कहलियै कथी कि हमर मम्मी पापा जकरासँ शादी विवाह करवाबि रहल हइ, हम ओहि शादी लऽ के खुश नहि छी, कि अहाँ शादी करब हमरासँ कि नहि करब? विवाह शादी एते जल्दी एना नहि भऽ सकै, बुझलियै? घरमे हमर भैया है, भाभी है, ओकरा सबसँ पहिले पूछऽ पड़तै ने। भैया भाभी? भैया भाभी से पूछ के प्यार रही कहीं अहाँ हमरा से? अहाँ कहू ने, पूछली भैया भाभी से कि हम जाइ छी प्यार करे लड़की से? अहाँ हमरा कहू, आइ हमरा से शादी करब कि नहीं करब? अहाँ जेना करू, अहाँ अपना भैया भाभी के मनाउ चाहे जे करू, हमरा जरे शादी करब कि नहीं करब? हमर बात केला नहि बुझै छी अहाँ? हम अपनेसँ डिसीजन नहि लऽ सकै छी। घरमे भैया भाभी, अहाँके कहै छी तऽ। अच्छा ठीक है, हमरा जिंदा देखल चाहै छी ने अहाँ तऽ हमरा से शादी करब, अगर नहीं देखल चाहै छी तऽ कोनो बाते नहीं। ठीक है, लू हम जाइ छी। भैया भाभीके एम्हर माँ कहना नहि छलै, ते काम ई सब कऽ देने छै। एम्हर माँ एकर शादियो भऽ रहल है। जाइ छी देखब भैया भाभी। दिमाग खराब भऽ गेल। एक तऽ कादो कहलियै कऽ दिअ ट्रैक्टर वाला के, तब बोलू डमरू नहि कऽ देबो, परुका के पाइ छिते छौ, अल्हुआ के पैसा पूरा पैसा दऽ देने छियै। कथी भेल? कोरीबा कहै छी, पंखा लगा देबै घर में तो तोरा बीमारी धरे हौ। है। हैं? गे, कईटा पंखा लगा दिया? कईटा पंखा नहीं कोरीबा, पंखा के तार टूट गेले, अते गरम लगी घर में। गे माय, गे माय। आगे तार छूट गेल है? हाँ। किछोरा देली। ओहि में लटका गेलियै हम जे छूट गेलै या। ओनी में हमरा ट्रैक्टर वाला कहैया पैसा नहीं देना था, आ एनी आब तो एगो सिस्टम खराब कर। सिस्टम खराब करे के नाम नहीं लू। अच्छा ठीक है, पंखे तोरा बिगड़ गेलो, सुनीलवा कतऽ गेला? हमरा कहि के गेलै या। इहो चारा के, लेकिन खेत पथार घर दुआर सब कोनो माने मतलब नहीं। रे करीबा। कथी भेल? मच्छर जाली ओने तू किन के आने। कथी हुआ यौ तोरा? मच्छर कटी, मच्छर। ए, तऽ मच्छरे काटि लेलकू तऽ केना ओना करै छ? के माय के, सौंसे देह में चकता भऽ गेलै। अच्छा ठीक है, ट्रैक्टर वाला के कहलियै कादो कऽ दिया, आ परसू खुमा रोपि लेबै जन तम के ओहि बटियै है। रोपिहे आगा पछा। तऽ? पहिले पंखा एगो मच्छर जाली किन के दे हमरा। गे, खेत नहि रोपतै तऽ खैबे कथी? अल्हुआ? आ मच्छर जे खून पी जतै तऽ चलबै हम केना? अच्छा ठीक है, कते पी लेतै सर मच्छर के बड़ मार मारबै। कथी? तो खाली मच्छर के देखा दिहे ने। ओकरा एके थप्पड़ मार छै तू मरिए जात। मच्छर के केना मार के देखा देब? काटे से पहिले उड़ जाए। गे माय, गे माय, कते कथी? गरम। हमरा पंखा चाही पहिले। हम कुछो नहीं बुझबे, हमरा पंखा चाही तऽ चाही, नहीं तऽ घर में घुस ना देब। ठीक है, अबै उ छोरा है ने, उ छोरा अबै सुनील बा तऽ कहै छी। दुनू में से केकरो ना घुसे देब। अच्छा ठीक है, यहाँ टेंशन नहि लू। ओहो केना रहै छी पिताई लगै? हम पिताई छी? एहिमे एकटा भीड़ के देखियौ तऽ। कथी भेलै? भीड़ के देखियौ ने। गरम से एना होइ है। गरम से होय है ते कोरीबा, घर में के तार छूट वालो एगो पूजा पाठ कऽ के पूछ ले। अरे कतऽ गेल छलियै? आँय, नहीं बोल। बोलबो करब कि मुंह में लड्डू है जे बोलब तऽ गिर पड़त नीचा। अरे कतऽ झगड़ा कर ली या? कथी भेला? पेट झरे हा? हे, तऽ कथी भेला? बोलब तब ने, तऽ मन मनुआ के बैठल छी। कि मन तर खराब भऽ गेला? कोनी है? ओ नहीं ठरा। ए, कथी भेला? भैया, हम तोरा नहीं कहने छलै, बुझल? एगो लड़की जोड़े हम बहुते प्यार करै छलियै, आ ओकर शादी के दिन निकलि गेलै। प्यार? आ शादी के दिन। ये पगला उगला नहीं तो गेल है, केना बजी है? है केकरा जरे प्यार करे छल तो? आँय? मनोहरपुर के एगो छौरी छलै भैया। मनोहरपुर के एगो छौरी छलै? अरे तऽ ओकरा जरे प्यार करे छली तो तऽ कथी कहै छै? प्यार करे छली तऽ भऽ गेलै, तऽ कथी होई? शादी होई तऽ बढ़िया होई, शादी शादी होई तऽ शादी विवाह होतै, भोज खाइ जाए। हाँ तऽ भोज खाइ जाइ है, खा कऽ चलि आबे, रसगुल्ला लेने भी एकरा नेप केला बहाबै छी। से बात नहीं भैया, ओकरा से हम बहुते प्यार करे छलियै। अब उ छौरी कहल के कथी कहलियै से हमरा से बियाह नहीं करबी तऽ हम मरि जेबै। हाँ मरद है सार बेटी का, मरद है सार, देश में एगो ओहनो घटि जेतै, जनसंख्या कम भऽ कम भऽ जेतै। तऽ तो कला करै छै? ओकरा बियाह भऽ गेलै तऽ तोरो ये नीक लड़की खोजि कऽ तोरा बहिन तहिन हौ कि नहि? केना अहाँ बजै छी? कह दे। अहाँके भाई कोनी है, अहाँ ओकरा कहै छी तऽ उ कथी कहतै तब ने? कथी तोरा कथी मन में? अहाँके की विचार है कहू। हमरा ओकरे जोरे बियाह करू। ओकरा जरे बियाह सियाह नहीं होतो, प्यार त्यार करे वाला लड़की जरे बियाह शादी नहीं करे छियै। कथी कहै छी हमरा से? हमरा दिमाग दुखा लागल अभी बात सुन कऽ। अहाँके दिमाग दुखाइए, हमरा माथा नचैए। जानू अहाँ जानत अहाँके भाई। दादी अहीं बात बुझू ने करू। हमरा नहीं कहू बाबू, ए अपना भैया के कहू, हमरा नहीं कहू। रे प्यार करे वाला लड़की सब नहीं चल है अपना गोसाई के, तू बात करा ले रहा है बुझे। गोसाई के केकरा चले उ सबसे कहता? देखै छी हम कथी देखो सर, एक तऽ हमर बाप मरि गेल, माय मरि गेल, और सर एकरा घर में घुसा के हमरा दिमाग खराब कर देलको। देख बेसी नहीं कह, तू बियाह कर देबे कि नहीं? पहला बियाह कर देबो नहीं सजा बजा के हमरो शौक है ना, जब भाई के बियाह करब बैंड पार्टी में नाचब, डीजे बजायब, रथ पर घूमब। हमरो शौक है ना कि हमहूँ नाचब गायब। हाँ नहीं कर देबो, जो तुम जे मन होई से कर, हमरा नौटंकी नहीं करबो। बुझ गेलियै तोरा दुनू के बात। कथी बुझ गेलियै? बुझ गेलियै। कमाई खटा के उम्र में अछि प्यार मोहब्बत करे सब तोरे चढ़ाइल हो। हमरा ने चढ़ाइल है। बदर खसुआ ये जो भऽ गेलै बियाह शादी करे के छड़ा जवान भ खोजले जरस्ती तू प्यार मोहब्बत करतै। है कर्जा नहीं देखै छी कते बियाह शादी में कम पैसा लगे है। अरे करही बा कर्जा त जिंदगी भर रही है, हैं बियाह शादी बार बार होय है। अच्छा ठीक है, अखनो कुछो नहीं भेलै। खोज दू लड़की चुप। अब लड़की जाइ छियै ओहि भवकौआ काका ला आ कहबै नीक लड़की ताका हमरा भाई के लागी आ करा देबै बियाह। ठीक है, पहले लड़की आगा पाछा खोजब। हाँ। घर के तार ठीक करा दो, अर्थिंग मारिए आ पंखा इनके दो। चल ना सर के तोड़ के हम जोड़ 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 बना देबै। चल। हम तो नहीं गेट खोलब। चल ना, चल जल्दी। हाँ वही तो ढोलल रही फटफट लाइने छाती डुमाल निमनो नहीं आदी ओ दिन में बता प्यार के नशा टहल जाई रो भाई रो चता छी रो अरे बैठ दत्ती भर क्या टानी छी रो तो भैया माल तू ढो क्या टानी छी हियो? बहुत बड़का कहानी है। तोन टानी तो न हम जाइ छी, हम फांसी लगाओ। भाई एना फांसी नहीं लारो पड़ी है। तू बात नहीं बुझबे देखी, ओइ छोरी जरे हम नहीं लव करी चलुआ। हाँ ते छोरी के दिन ठीक आ गेलै तऽ उ हमरा कहै से तू हमरा से बियाह कर तऽ हम जीबो। प्यार तो भाई तती भेलु रो यार तो उहे बात गेलियै अपन भैया के कह, तू के लागि भैया कहि बोलू नहीं बियाह करा तू। पिने तो बियाह नहीं चला दिहो, এটা उपाय दै छी हम तोरा तोलिए तू एना हेते थोड़ी चल लइया ता धर जा लते भाई जे टुपनी लेते। भाई जी बात तो सही है, हमर भैया बियाह नहीं करवा दी। ठीक है ठीक है, दो यह उपाय हो दो होते होते काल्हि मिलिए जब हमहूँ जाइ छी आब। भैया भैया सा क्या किए है बाहर निकला ना, आवा ना तो से कथी भेल के है ई तोरा कथी कई काम गेलिए बिसरा गेल मर्दानापुर वाली वह तो है बोलू ना। देखी पहिने कथी कह के एलो, कोन छौरी के उठा के एलो देखी ना। कौन छौरी है? वह देखी ना कौन छौरी आई देखियो ना, कौन छौरी है? के है ये? के है केकरा दिया कह के गेलिए हम बिसर गेलिए? ये माई तो हमरा डांट के सर ना कान कटा देतो भर लोग कहते सर डमरू के भाई बोलू बियाह क के चलि एलै। कथी कहतै? डमरू के भाई बियाह नहीं करवा देते तो नहीं करता है। अच्छा ठीक है, बियाह क के अइले अपने मन से, तऽ अपने मन से रहिए, ना। घर के खाय ला नहीं दिए। अच्छा अच्छा बुझ गेलै, अपने मन से रहिए। ई जे बनैने है से दुनू के बाप बनैने कि अकेले तोरे बाप बनैने छो? आय हमरा बाप ने बनैने है। कही। आधा आधा फट कही ना। कही कथी कही ना। कही? फेर छाऊ अहाँ दुनू, कही? हम अपना घर में नहीं आबऽ देब। रे तू बात केना रहै छै बुझै? हम बात एकदम बुझै छी आ पूरा सोच समझ के ई काम हम कैलियै। अरे लोग सजा बजा के बियाह करी तऽ बढ़िया रहे है, आई गांव के सर समाज सब देखे तब निक कही लोग, एना के बुढ़बा कहता। हाँ तो तभी में तो बियाह बेर में बड़ी नीक लगी सब कोई के, आ उहे लड़की जे खराब भऽ जाय आ छोड़ के जे भागि जाय, तब हम अपना मन पसंद से कैलियै तऽ छोड़ के जाब चाहे किछु, तोरा एहिसँ मतलब छौ? तो ओकरा भगो चुपचाप। भगाबऽ कि घर में जेबै? भगाबऽ नहि, चलू या चलू। रे भगाबऽ करिए। रे बात ना बुझै छी तो मर्दानापुर वाली गए, मर्दानापुर वाली। आब कथी लए फटिया छी? सार के ओकरा जोर में नहीं खाइ दे, भीन कर दे। हम भीन कर दे। हम तऽ अपना तरफ ताखू नहीं देबै। हम तबे जोर में बहुते दूर के बात। हम तबे भवकवा काका ला सब छी, सार के घर से बिलका दे।